सुन ना। हाँ, बोल ना, कथी कहै छी? कथी कहियो तोरा? रे, तू समझाबै छी, हम बुझै छियै, बुझली कि नहि? लेकिन देवता पितर जे है घर में, उ बुझतऽ? देवता पितर कथी नहि बुझते? रे, ओहि घर में छोट जाति चलि आबै छै तऽ हमरा उड़ी बीड़ी लगा दै छै, बुझली कि नहि? आ तू तऽ छोप संग बिहे करि लेने छी, तऽ हमरा उड़ी बीड़ी नहि लगेतै? देवता पितरके हम पूजा करै छियै, गोसाई नीपै छियै, तऽ केना कऽ हम जानि बुझि कऽ ओकर हाथके खा लू, से कहतऽ तू? तऽ से बात छलै माय, तऽ पहिले कहऽ चाही ने। तऽ भात केला फेकली तू ओते दिन? हम सोचलियै पहिले तऽ तोरा आरके कहबो तऽ दुख लगतौ, बुझली कि नहि? तू कभी भेदभाव करिते छै, लेकिन बात तऽ हमर ई छै ने घर गोसाई के। तऽ से बात हो माय, तऽ सुन, कथी कहै छी, चूल्ही नहि फूक, हम सिलेंडर ला दै छियौ बाहर से, आ ओहि पर तू खाना बना ले। ठीके छै, नहि कोनो बात। हमरा लागी तू कैले चिंता करै छी? हम कतौ बड़का के खा लेब। एकटा बात आओर सुनि ले, कोठीमे हम जते अन्न रखने छियै ने, ओहिमे ओकरा हम नहि भीड़ऽ दै छियौ। तऽ ओहो बातके लेल ओकरा नहि कहियै दुख मानैके लेल। निंघटि जेतै तऽ हम फेर दऽ देबै। अच्छा। निकालि। ठीक है माय, हम बुझि गेलियै, मगर एगो बात कहता माय, देवता पितर एना भेदभाव करते, हमरा से साफे नहि विश्वास होइए की। रे बेटा, तू विश्वास करही नहि करही, बुझली कि नहि, सब दिन सही नहि चलि आयल है। चल घरे। कहलियै माय, सुन ने। हाँ। खोखी हो, बोखारो लागल है हमरा। तऽ ठीके है, चल ने। धिया पुता नहि, तू हमरे कहै छै कि दवाइ लऽ लेबै। चल, लाबि देबो। केकरा चौक पर कहबै से। हम? चल ने, चौक पर से लाबि देबो। चल। तू अपन एको रत्ती ध्यान नहि रखै छी। कथी भेलो माय? गए कथी भेलै एकरा? काजल, तोरी के दुनू भाई बहिन के ला पड़ल है ना, बुझाइ कोई मारने पीटने हेतै ना बुझाइ है। काजल, काजल, माय पकड़ही ना, कहीं नहा लिए फेरो, अभी हॉस्पिटल ले जाए पड़ता है। ठीके, हम एकरा पकड़ब, ओकरा नहि। पकड़ ना। हे पठिया, हे के यार थकेल के यहाँ, ओकरा छोड़बै नहीं। रे, ला चल, ला चल। बाप रे, अब की है कि नहीं है? ललिता गई, गई ललिता। हाँ बाबू, कुछ पता लगलू कि नहीं? गई, कतौ भनभनियो ने पता लगली, बुझला कि नहीं? अपना हिसाब से तो हम जाके खोजलिए। तो बाबू, केना हॉस्पिटलो होतै? गेलिए, लेकिन नहीं मिलले। गई, आब की हेतौ नहीं हेतौ, एना करना। कहो ने बाबू। कहै छियौ जे 2-4 दिन खातिर हम चलि जाइ छियौ कतौ बाहर, बुझला ने? अरे, तू चल जेबो तऽ हमरा सब लोग हेप देतै। अरे, तू लड़की छी, तोरा कुछो नहीं कहतो। हम रहलिए, कहूँ पुलिस तुलिस हेतै तऽ हम तऽ लफड़ामे पड़ि जेबै, बुझला कि नहीं? सब किछु शांत भऽ जेतौ तऽ हमरा फोन कऽ दिहे। नहीं हो बाबू, नहीं, हम नहीं जाय देबो। हमरा सबके तऽ सब लोग अथी करतै। तू बात नहीं बुझै छी, हमरा तऽ प्राण पहले ही चमकि रहल छौ। की हेतौ नहीं हेतौ, बेकार पीट बाबू, देलियै गई। चिंता केला करै छ? नहीं जा तू। चिंता केना नहीं करू कहता? कम मारि मारलियै आब? से की तऽ हेतै, नहि मारलियै। हेतै। कनिया, तोरा पता लगल कुछो? नहीं, अभी तक ले घर एली, हमरा केना लगी है? बुझाइ मरि गेली दुनू गोरा। ए पागल, कैला तू और हमर प्राण उड़ै छ? मरि जेतै तऽ अपना सब तऽ सबके खून मुदा लागि जेतै हौ बाबू। हमरा कथी के मुद्दा लगते मारने? ई सब एकरा सुन के पकड़ के ल जेती ने, हमरा कैला ल जेते पकड़ के? ए भला आदमी बनै छ खैन आँय, एकरा कथी हेतै रे? सबटा कैल धल तोरे छिया, आ कहीं जाके हम कहि दे पुलिसवा के जे तोरे संग कैल है, तऽ मुंह तऽ थुरि देता। हम तो सच बात कहली। हम कहली कथी मारे ला ओकरा, जान से मार दियाला। है तऽ पागल, मारा बेर में देखा जेतै जे एनंग वाला मारै छियै, एनंग वाला मारै छियै। मारा लगली जे भेले भेले। लोक मारे के रही तो 3 थप्पड़ मारे है ने, मार हाथ सुन तो मारते के मारते रह गेलिए। कहलिए कनिया, तूहू देखलह? हाँ बाबू, हमहू देखलिए, वो अंगना में से हम देखलिए। है तऽ तोरा मुंह में की भेल छल? कम से कम तूहू हमरा सबके रोकती ह ने। हम जैते कोन ठीक, हम फंस जेती तब हमरा कथी कहते? अपन भके अइले हमरा मारे पीटिए। ए आखने फंसल छ तोरा, तऽ हम नीक जगह फंसेब। बेटी हे, एकर बात में नहीं पड़, हम कनी दिन खातिर जाइ छियौ, बाहरे रहबो, बुझला कि नहीं? हे आ बाबू, बाहर जैते तो लोग कहीं पर शंका करत नहीं, सही मारे पीटने है। बात तऽ ठीके कहै। घरे में रहू, नहीं जाओ। हाँ बाबू, ठीके कुछ नहीं जा। हाँ, तऽ एगो बात तोरो कहै छियौ। कथी है? तू बात के खोली है नहीं, बुझला कि नहीं? अच्छा होती, हमने बात के खोल भी है। हाँ ये भौजी, नहीं कहब केकरो। कथी हम एते चुगली छियै से कहि देबी दोसर के? से तऽ लू, तऽ हम जाइ छी तऽ बाबू। अच्छा हते कन्या, ई बात के दबाइए के रखिए। हम डमरू दबा- एला कि ना? हाँ, चलि आली घरे, हम जाइ छी। हाँ, खोजती मुन्ना बाबू। आपके आप तऽ मन के शांति मिललो नहीं? गई, केना शांति? आब की हेतौ? जाबे घर हेतौ ओ सब नीक जकाँ कोनो बात नहि हेतै ताबे तऽ हमरा तऽ दिमाग कतौ निमन नहि लगै छौ। बनतारा वाली बात के मिला ले, तू बड़ पड़ोसी वाली, बुझलू हो? गई, उहे पड़ोसी के चक्कर में तऽ एते घटना भऽ गेलै। ओकरा बात में नहि रह, तू घरे रह, हमहूँ ओन्ने देखै छियै। नहीं जाना, आर लोग से कथी कथी भागल फिरे है। अच्छा, चलिया। चलो घरे में। सुनू। हाँ, मतलब ओ सब कतऽ रहैया? यौ हम तऽ छलियै बाहर। हाँ। बुझलियै, झगड़ा लड़ाइ भेलै ने। हाँ। तऽ हमर कन्या छलै ओहि साइड पड़ल। हाँ। आ हमर सार छलै एहि लए पड़ल। ए, तऽ मतलब एहि लए से उठा कऽ लऽ गेल? हाँ, एहि लए से उठा कऽ लऽ गेल। मान के चलू, जब अंगना में दिने देखा रिश्तेदानी मारि के गेल तऽ कोई तऽ अवश्य होते टोल पड़ोस के देखने। यौ, हम तऽ नहि छलियै, हम तऽ बाहर छलियै। तऽ अहाँ छली बाहर, पूरे टोले तऽ नहि छलै तऽ बाहर? कोई तऽ कोई ई जरूर। केकर घर है ई? ई हमरा अपने काका के घर है। ए, अहाँके घर है? तऽ के सब रहे एहिमे? काका रहे आ काकी रहे, आ ओ छोरा तऽ चलि गेलै दिल्ली। ए, ठीके है। ई केकर घर है? ई पिंगला काका के घर है। रुको, एकरा सबसँ पता लगाबऽ पड़तै कि बात कथी के गेलै नहि ठीक है, गेलै। चलू आउ। तऽ। तऽ एना करू, अहाँ अपना काकी के बोलाउ तऽ। हम अबै छी बोला के। यौ पिंगला जी, यौ, घरे छियै? ए, एम्हर छियै, आउ तऽ बाहर कनि। मारपीट करै छियै? नहीं सर, के कहिए? के कह के बात नहीं, अहाँके मुँहे कान से बुझाइया, बुझली कि नहि? सर, मुंह कान खराब है एकर मतलब ई नहीं भेलै कि हम ही मारने छी कहै छी, बुझलियै कि नहीं? नहि, एहि दुआरे कहै छियै, एहिसँ पहिले तो अहाँ ओकरा पर टॉर्चर करने रहियै, बोलू छोट जाइत है कहि कऽ। हाँ, तो ओ जाइत पाइत लऽ कऽ तऽ केने रहियै, लेकिन ई मारपीट वाला हमरा बस के बात नहीं छै सर, विश्वास करू ना। से तऽ कथी है ने, से पेशेंट होश में हेतै तबे पता चलि जायत। बबलू। हाँ सर। एकरो से पूछ सकै छी अहाँ। देखियौ, बबलू छै, हम कहियो ओकरा मारबै पिटबै एकरा घर के लोग के? अहाँ चुप, आब अहाँ से जते पूछऽ के छलै पूछि लेली, बुझलियै? आइ सुनू तऽ। हाँ सर। के मारलक पिटलक एकरा घरवाली के? हम नहीं देखली कि मोर। सच सच बाजू, झूठ नहीं बाजू, बुझली कि नहीं? सच में हम नहीं देखली सर, केकरो मार पीटे तऽ केना हम कहि दिए? अब देखने रहिए घरे तखनी में अहाँ कि नहीं? रही घर ये। तऽ घरे रहबै तऽ केना नहीं जनबै अहाँ? भीतरे रही, खाना बनबैत रहिए। ओहो बात छै ने सर, खाना उना। हमरा बुझाय कि देखली, लेकिन अहाँ चिन्हलियै नहीं ने? हाँ, ओना तऽ देखली। चुप! झूठ पर झूठ बजै छै। अखन तऽ एहिसँ पहिले पूछने छलियै तऽ कथी कहै छलियै कि नहि देखली? हमरा डर छल भऽ गेल सर। तऽ जे बात है चिन्हलियै सेहो कहू। नहीं चिन्हने छी, मुँह बान्हि के आयल रहे तऽ केना हम देखबी? सर, हमरा बुझाय सब गांव समाज के ने सब मिल केना केलकै हन। गलत। अच्छा। ई गलत बात ई सब जे मिलल होतै ने तऽ बबलू जी अहाँके टेंशन नहि करऽ पड़तै। सबके अगर कुछो जे भेल ने तऽ सबके अंदर करब आ बढ़िया जी का थुराइ लागत, से बुझि राखू। सर। हाँ। हमरा तऽ लगी अनहरे में से है। शंका तऽ हमरो एकरे पर जा रहल है। ई कोन बात भेलै सर, शंका के बात करै छी? शंका तऽ हमरा लगे दीपिका पादुकोण मारने हेतै तऽ ओकरा पकड़ा जेबै। हाँ, प्रमाण चाही ने सर। ए, तऽ अहाँ हमरा सिखबै छियै? दीपिका पादुकोण एतै एलै कथी, बबलू के दर्द याद है क्या? ओकरा से फाट हिस्सा लै लए एलै, ताहिके दुश्मनी छलै? सर, हमरा तऽ लगे एक बेर ने धमकिए छलै, अहाँ खुद रहबे करिए। नहीं सर, देखू। आब देखियौ, अहाँके जे अपन काकी है ओ कहै हम देखबे नहि केलियै। आब तऽ अहाँके जे परिवार है वएह होशमे एतै तबे कोनो बात सही पता बात चलतै ने। सही बात कहली, ई बात अहाँ नीक कहलियै सर। एकटा चीज तऽ हमरा जा रहल है जे किसिमसँ शंका, तऽ कोइ कोइ आदमी अपन सचेत भऽ जाउ तऽ ठीके रहतै के, बुझलियै? बात खुलि गेलै। हाँ हाँ। तेकर केला ने हमर बापे रहे या कोई रहे, ऊपर से नीचा तक तऽ तारि देबै। अहाँके नहि कुछो करऽ पड़त। आ सर, हम तऽ भगवान से इएह दुआ करै छियै जे कोनो धराली कनिया नीक भऽ जाय। हाँ, तऽ नीक नहि जे होतै तऽ उमर कैदो होतै ने जे खूनी रहतै तकरा। सही बात सेहो कहली। बात है कि। ठीक है बाबलू जी, चलू, देखै छी ओहि पेशेंट के होश में औतै ने ओकरा से पूछताछ हाँ, कयल चलू, जेतै। चलू, देखियौ कनि हॉस्पिटल में। एकटा बात कहि दै छी अहाँ सबके, 3-4 दिना जी। अहाँ सब गाँव से बाहरा लात नहि देबै, आ लात देली तऽ ऑटोमेटिक फंसब, से बात बुझि राखू। आ कोनो कोनामे नुकायब तऽ छोड़ब नहि, घीच कऽ निकालब, बुझली कि नहि? आब सर, बियाहो में नहीं जेबै? लोक के अभी जान जा रहल है, एकरा बियाह के पड़ल है। केकर बियाह है अहाँके? हमरा बहिन के बियाह है। बहिन के बियाह है, बियाह तियाह बंद। चलू तऽ बंद। बाबू। तू तऽ वहाँ गेल गुजरल बुझाइ छै। हमरा कोन जरूरी छलै शादी बियाह करे के? फंसबे तू, आ मुंह जे खोलला तऽ मुंह में सीधे हम। अब बाबू, हम गेला फसवाई? अहाँ फसबे ने, अहाँ छै मारने ने। अब देखा फेर, हाँ हाँ हाँ, मारने छै, हाँ, मारने छै, नहीं करा, नहीं मारने छियै हम, दिमाग में ही रह गेला। कोई ना, हम की जान गेलै। हमरा घर वाला के किनको मालूम होती तो हमरा मारते मारते लटा देती यार वहाँ। हाँ, आ कहियो तऽ बात तोरो हम सुता देबऽ से दिमाग लू बाबू, हम जाइ छी हम। ए जे, पागल कहीं के, एकरा चक्कर में हम बर्बाद भऽ फँसि नहि जाय बाबू। की कहू माय, ओ सब सोझे अंगना में एलै आ हमरा सबके बातो नहि एकोटा सुनलक आ सोझे हमरा दुनू भाई बहिन के ओत बात करऽ लगलै। एहन देह हाथ सब बुझाइ टूटि गेल। अब हमरा कथी था जे कथी भेलै नहि भेलै कि तू सब मुँह लगेल ह तब मारलक। आब से तो तू ही सब जनबा। आयो माय, अहाँके हमरा बात पर विश्वास नहि होइए से कहू तऽ? हम ओकरा घरे जाके मुँह लगेने छी से अहाँ कहै छी तू मुँह लगेने, उहे सब घरे एलै ने। जा कुछो कहल नहि ता ओहिने तोरा मारि देलक। हम कहाँ कुछो कहली माय, उ सब कही हिनकरे बेटा दिया बोलो हमरा बेटी के रिश्ता भाँटि देलकै, बियाह नहि केलक हमरा बेटी से। नहि रे भाय? हाँ माय, दीदी सहिए बात कहब। क्या नहि गेलिए, हमर घर में कोन काल लागि गेलै, अपने मने घटना पर घटना होइत रहै है। माय, पिंगला के अभी तक देखै छी घरे में ही। जाइ छी मैं पुलिस थाना में कहे लागी। होते आ एक और खाना उना कुछ बना दही खेते, बुझला है? हाँ, डॉक्टरो कहलकै दवाई दै के लागी। ठीक है, कुछ हम बड़का दै छियै तो खा लेते। जो तू जो। ठीक है मैं, हम जाइ छी, ओहि सार के छोड़बै नहीं हम। ठीक है जो। कोन काल घर में मन रहे क्या नहीं गेली, बड़का दै छियै कुछो। देखी न गे दीदी, अपना सबके अत्ते मारल को तैयो माय के एको रत्ती टेंशन नहीं है। रे टेंशन ओकरा होती केना, ओ हमरा बात पर विश्वासे नहीं करे है तऽ कथी कहबी? वो तो सही है बात है। ओकर मन यकीन तो कि हमरे वजह से ई सब कुछ भेल है, हमरे गलती है। छोड़, आप कथी करबी है।